ल आम ल, लेकिन घिनाबऽ नहि, बुझलऽ ने? है ई आम, ई आम जे हमरा दैतै 20 टके 25 टके, आ से सरवा देलक हँ 50 टके। है तऽ की भऽ गेलै 50 टके देलै? कनिया। हँ बाबू। कने अबै छै हटिया पर से, बुझलऽ? जाइ छी सुनथिन कनि ने उम्हरे बाबू। चाह ताह पियब, एक रत्ती घूमब। गामके सब हमर संगी साथी सब सब गेल हेतै, तऽ कनि देर बैसब ओहिठाम। हँ, आ साँझ हेतै ने तऽ चलि अयबह। कनियन के हाँ। जे हटिया पर जेथिन ने तऽ 1 किलो आम आम लऽ लेथिन ने, मालदह वाला। कनिया, अखन हाथमे एकोटा रुपैआ नहि छै, बुझिते छह। हम आब थोड़े कमाइ छी। आँय, बौआके इन्तजारमे छी जे बौआ पाइ पठेतै। ओहो तऽ मजदूर आदमी छै, बाहरमे मजदूरी करै छै, तऽ ओकरो लग रुपैआ रहतै तब ने। किया ने हिनकर चाय पियै लए पाइ रहै छनि, बीड़ी पियै लए पाइ रहै छनि, खैनी खाय लए पाइ रहै छनि, है ने? दोस्त सबके चाय पीबै लए पाइ रहै छनि, लेकिन हम जे कोनो काज कहियो कहै छियनि तऽ हिनकर बेटा मजदूरी करै छै। हँ, मजदूरी करै छनि आ कि नौकरी करै छनि? हमरे कमा कमा दै छनि, हमरे दै छनि, से कहथिन ने। हे कनिया, केहन बात तोँ बजै छह? हम निके तोरा बजै छी। नहि दै छै तऽ हमरे दै छै, तऽ हम घरमे खर्चा करै छी कि नहि? घर दुआरके मेंटेनेंसमे लगबै छियै कि नहि? हम नहि जानै छियै की करै छथिन, नहि करै छथिन। हम हिनकरा हिसाब लेलियनि हन? नहि ने लेलियनि हन। कते बेटा भेजै छनि, कते नहि भेजै छनि, कते खर्चा करै छथिन, कते रखै छथिन, हम किछो पुछलियनि हन? नहि ने पुछलियनि हन। हमरा आम खायके मोन भेलै, हमरा आम आनि कऽ देथिन। अरे, कने आओर सस्ता हुअ दहक। एक तऽ अखन गछपक्कू आम छै नहि, दबाइ दऽ कऽ ओकरा पकबै छै। ओ आम खा कऽ ककरो पेट खराब भऽ जाइ छै, आँय, ककरो मन खराब भऽ जाइ छै, पेट झड़ऽ लगै छै। गर्मी छै आममे, आँय, आ दुनिया भरिके महगा। 5 दिन रुकि जा। छोड़ा कहलकैए जे 10 दिनमे पाइ पठा दै छिअ। नहि पठेतै, कतहुसँ जोगाड़ कऽ कऽ 1 किलोके नहि हेतै, 5 किलो आनि देबह, बुझलऽ ने? हमरा इएह उम्मीद रहे, इएह उम्मीद रहे। इएह खातिर कुछो खाइयो के मन होइ छै तऽ मन जारि कऽ रहै छियै घरमे। जहिया से घरमे लाइ देलियै, हमर सब शौक सेहनता संगीमे रहै। एकटा सिया बुझै छियै हमरा छैहे ने, मरि गेल छै। नहि नहि, तोरा शौक सेहनता जरि गेला हैं, आ हमरा बुढ़ारीमे शौक सेहनता नहि जरैया? हैं, जुआनीमे जे मन होइ छल से खाइ छलहुँ हँ। हैं, आ जिम्मेदारी बुढ़ारीमे- बढ़ल। हाँ, जिम्मेदारी बढ़ल। सब रुपैआ थकिया थकिया तऽ बेटा हिनकरे दै छनि, हमरा दै छै? आ वृद्धा पेंशन उठै छै से रुपैआ हिनकरे लग रहै छनि, अन्न पानि बेचै छथिन हिनकरे लग रहै छै, कि हमरा हाथमे आबै छै? हम कहि देलियै नहि तऽ तऽ कहि देलियै। रुपैआ के उड़बियै गुड्डी जकाँ? गुड्डी आँय? जकाँ नहि, आधा किलो 1 किलो आम के आइ जे हम मरि जेबह, हे सुना, आइ जे हम मरि जेबह, हैं, तऽ कामो क्रिया करऽ के लेल जे छै दोसर लग हाथ फैलाबऽ पड़तह। ए, हैं, तऽ ताहि सबके लेल काम तोही क्रिया। बीमार पड़बह आ हॉस्पिटल मे भर्ती हेबह तऽ डॉक्टर के फीस कतऽ से लोग 5 रुपये ब्याज पर लेबै? नहि नहि, ओएह लए सैत सैत कऽ धरै। सैत सैत कऽ राखै सैत कऽ धरै छै। आम एहन अथी नहि भऽ गेलै। कहि देलियै ने, अगर घरमे आम नहि एलै तब देखियौ। आम नहि भेलै। एना कहीं घिने लकै आमो ला घिनेतै? के घिनबै छै कनिया हे आम ल? ये काकी, कहले गोर लागै छै। खूब नीके रह। ओ जे घंटी बुढ़ा के पुतहु नहि छै? हाँ। से काकी कलकतिया आम ला घिनेने छै जे हमरा कलकतिया आम आनि के दे। खसो ग। बुझियौ। ओकरा कलकतिया आम नहि भेटै छै? एते लोक कीन कऽ लाबै छै, चारू भरसँ लाबै छै, आमे खातिर घिनेबै छै? आमे खातिर घिना ओकर रहल अंगने छै। छै घिनौनमा, बुझलह ने? बुझियौ तऽ काकी, एखन कलकतिया ओते पकबो नहिए करै छै, कनि मनि गोटा गोटा पकै छै। अचार लऽ कहैत हेतै। खाय ले। हँ। खाय ले घिनेने छै जे खाय ले हमरा कलकतिया आम दे, गुद्दा वाला रहै छै। अहू सबके कते बेतर जरल रहै छै। आनिए देतै तऽ की हेतै? नहि ने घिनमा घिनमी हेतै आमे खातिर? आमे खातिर। आओर चीज खातिर कथी होइत हेतै ओकरा ठीक ने। ई तऽ बुझियौ कि जे एहन बेटी पुतहु छै घरमे आयल, जेहने ससुर तेहने पुतहु आँ। सब एके रह। सब बराबरे छै। तऽ ई तऽ घरे घरके कहानी एगो निकालै छै ने, ओहि घरके ओहि घरके ओहि घरके सिखबै छै। ई सिखेबे ने करै गाममे छै। खाली सब देखबै छै, घिना कऽ सिखबै छै। बेटी पुतहु सब ने सीखै छै। सीखै छै। आँ? जे उ एना केलकै तऽ हमहूँ एना करब, हमरो एनाहिते हेत करबै तऽ हमरो आनिके देत। हमहूँ एना घिनेबै ने तऽ हमरो आनि कऽ देत। एहिसँ बुझै नहि छै घिनौनमा सब। तेँ ने कहलियै, ई सब व्यवहार बहुत खराब कऽ रहल छै आँ। गाम घरमे अरे 2 किलो आनि दैतियै, कथी लए घिनमा घिनमी हेतै? कथी लए कोइ बुझतै, कथी लए गाम गेने हेतै? बुढ़बो तेहने ने छै, आ जखन कहबे करै छै ओ मौगी जे हमरा कलकतिया आम आनि दे, तऽ कतौसँ खोज खबर कऽ के नहि अरे आनतै? बिकै नहि छै। बिकै नहि छै। अखन तऽ कलकतियामे देखै छियै एखन की करै छै, बिके महगा जे बिकाइ छै ताहि तऽ दुआरे। दबाइ दऽ के देखै छियै पका पका बेचै छै। बेचै छै। आँय? तऽ ओ कोन भारी बात भऽ गेलै, आनि के दऽ देतै तऽ की भऽ जेतै? जा आमे खातिर घिना। आमे खातिर घिनबै छै। कलकतिया आम बुझियौ हैं ए बार देतै 100 टका किलो देतै, किलो दू देतै। सौ के 2 किलो आनि देतै। आ ओ घिनौना सेहो वाला छै। काम भेल। कमबैयो लए जाइ रहै तब ने घिनौनमा सबके जते कमबै वाला केना? बेटा जे परदेश में रहै छै तऽ ओ नहि कमाइ छै? हँ? कंजूस छै, मकचूस छै, बुझलहक? उएह कहबै तऽ छै कखनी लोग नना आयत कोनो से। हम अहाँ रुपैआ लोक के के रुपैआ देतै। नहि बुझै छियै, कीन बेसाय के जे मन अरे मन है भेलै कीन के खा लेलियै। तै- बरस दिन के चीज छै, फेर पौरके फड़तै। उएह ने कहै छियै। कोनो सब दिन लोग खाइ छै आम? साल भर के फल छै। या 2 महीना लोग आम खेतै? पैसा चपुतले धैले रहै छलै, आदमी उड़ि के चलि उड़ि जाइ के चलि जाइ छै। छै। तऽ खेले पीले देह ने जाइ छै लोक। कलकर जल हीरा मोती बान्हल बखरिया, सब धन ठामे रहतऽ, हंसा जेतऽ चोरिया, खाइत रहिया कलकतिया आम। उएह ने तऽ से नहि बुढ़बे सोचै छै आ नहि कनिए सोचै छै, अपनो से नहि खरीद के लऽ लेतै? बेटो केहन छै, पैसा नहि पठबैत हेतै? की जाने गेलियै हमसब। कंजूस आन सबके। घर के हाल भेजत नहि होतै, एहन कहीं भेलै जे कहूँ ओही खातिर रहैत रहै ओकरा अंगनामे घिनमा घिनमी एकदम। रोज बाप रे डेली बाप, रोज डेली वएह कहानी होइत रहै छै। घिनमा। काकी। जा। ठीक छै। कुछो करो, बजर खसो, कंजूसा सबके अपनामे आगि लगल छै, झोली उड़ल छै, पैसा राखने रहै छै आ कीन कऽ खेत देबे ने करै छै आनि कऽ खाइ लए। केहन समय आ गेलै, एगो आम लए झगड़ा लड़ाइ करे। हौ कक्का, इधर सुना, इधर आबा। आइ हो तोहर पुतहु जे आम लए झगड़ा करै है, कलकतिया आम लए, तऽ आम खरीदबह तऽ की भऽ जेतै? आँय, आमके सीजन छै, दुनिआके मालदह छै, बिज्जू छै, कलकतिया छै। मालदह तालदह नहि, कलकतिया आम ला। आब कह, कलकतिया आम अखन जे छै से आँय, पकै छै ओते दबाइ पर सबटा पका कऽ बेचै अरे छै। तऽ कलकतिये आम है तऽ की भऽ गेलै? तोड़ि के ला दहा, घरमे रहतै, पाल पर धऽ देतै, जखनी मे पकतै तखनी एगो एगो खेने जेतै। रे बौआ, ताहि लए कहानू झगड़ा लड़ाइ करै छै। पाइ झूठो के बा। सुन ने, पाइ कौड़ीके अखन दिक्कत अछि। पाइ के कथी के बुझलियै ने? दिक्कत है? तू कमाई वाला छह, तोर बेटा परदेश में कमाई है, आब कथी चाही? आँय? अरे से जकरा बात- घर में दू दू टा कमा रहतै तकरा पाइ के दिक्कत रहतै? नहि, नहि, ओ- कहन ओकरा ओ- खियाबे के मन नहि है, दै के नहि मन करे। तो हम- ओ साल भर के फल है, बुझलह? फल के राजा छै आम, साल में एके बेर होइ छै। अभी जे जेतै तऽ सीधे अगले साल एतै। अरे एतै तऽ कोनो सीजन भागल नहि ने जाइ छै बौआ। भागल केना नहि जाइ छै? आँय? 1-2 महीना आओर रहतै। कहलियै जे अखन जे आँय? छै, अखन जे छै कनि 10 दिन रुकि जा, 15 दिनके बाद जे छै ने कनि सस्ता भऽ जेतै, तऽ अखन 1 किलो आ तखन 2 किलो आँय तऽ मंगा देबऽ। जे आम नहि खाइ छै तऽ नहि टिकै छै बाबू रे। बुझ। आ ताहि लए बुझऽ जे एकदमसँ अट्ठा बजर कऽ अट्ठा देने। में देखियौ पूरा गाँव में शोर भऽ गेलै, हल्ला भऽ गेलै कि घंटी बूढ़ा के पुतोह कलकतिया आम ला घिनबै है, बुढ़वा नहि दे खरीद के आनि दे, आ दुनू में झगड़ा होइए खूब है। पूरा गाममे गाँव में शोर भऽ गेलै। हँ। देख, इएह सब गामके व्यवस्था बड्ड खराब छै। अरे घरमे अहिना 10टा बर्तन रहै छै तऽ हड़बड़ाइ छै, एकर मतलब की छै जे ओकर लोक चुटकी लेतै रे? उहे ने कहै छियै, तू तऽ बुढ़ बच्चा बाप हकन। रे। तू जे कहैया से कऽ दह ने, कथी बजतै आम? नहि जादे तऽ 1 किलो 2 किलो आनि दऽ, आनि कऽ धऽ दा घरमे। हम कचके पहिने किया नहि होइ? हम पहिने बुझै छलियै, जते जोर जोरसँ बजै छलै, कहलियै रास्ता पेड़ा परका घर अछि। हूँ। आँय, आइ काल्हि लोक कान पथने रहै छै। दीवारो के कान होइ छै, बुझलह? कतहु घरमे कोइ पदै छै ने तऽ पूरा दुनिआँके सुना दै छै, तऽ से वला बात छै। तऽ उहे कहलियै काका कि आनि दह, कथी करबा? पुतहु होइ कन कहीं होतै, धिया पुता कहीं पेटमे होतै तऽ नेराइयो जेतै कन, नहि तऽ बच्चा होतै तऽ ले। यहाँ नेराइए जाय ताहिमे बढ़िआँ देखिए, छै। देखिए, केहन आदमी भाइ। जे घरके इज्जत प्रतिष्ठा नहि रखतै, इज्जत प्रतिष्ठा आँय? कथी बुझतै? नहि नहि, ससुरके इज्जत प्रतिष्ठा नहि रखतै। अरे जीवन से आँय? कुछ बढ़ि के चीज है? पहले आत्मा तब परमात्मा। आत्मा खुश तब परमात्मा खुश। नहि आँय? बौआ। बेचारी के लल लागल कलकतिया पर, की बोलो, खरीद। रुपैआ ओकरे सब ला ने रखै छियै कि काल्हि भऽ कऽ धिया पुता। दूर जा, हम सब जानै छै, तो सी नंबर के कंजर सा कंजूस सा, जा। कंजर कथी लए रहब? बाप रे बाप, सौँसे घिना देलक। आब तऽ कतहुसँ जोगाड़ कऽ कऽ आनैए पड़त। रुपैआ तऽ रखने छी, कहलियै कनि 10-20 टके हेतै तखन कीन कऽ अनबै। ओहू समय आमे खेतै, एखनो आमे खेतै, लेकिन नहि, आब कीन कऽ नहि आनि देबै तऽ लगैए खानो बन्द कऽ देत। के कनि कनिया के अङ्गनामे? कनिया, कनिया। हाँ दीदी, बैठू ने, बहुते दिन के बाद रहि गेल। कोनो काम? की करिए, काम नहि छै, ओनाहिते एलियै छलै कनि जाय ने। सुनलियै छलै ताहि दुआरे। जा, की सुनलियै? सुनै छियै जे आम ला ससुर पुतहुमे झगड़ा होइत रहै छै। दूर जाउ, की बजै छी दीदी यै? हमरा तऽ कहै छै कि जे कपार रहै जरल जेहन भिखमंगा घरमे एली। सब चीजसँ नहि छै, कहै छै घर भरल आ भूखसँ कथी दिन देह जरल, सएह हमरा होइ छै। कहबै काले तऽ एकदमसँ राजा महाराजा छै। कहै छै 12 बीघा जकरा चास तकरा घरमे साँझे उपास छै। ई कहू, हमर घरवला तऽ देखै छियै साल 2 साल परदेशमे रहै छै, टोटल कमा कऽ बापे हाथ कऽ दै छै। कहियो सपनोसँ नहि सपना छै कि जे 1500 बहूके दै छी कि जे ओकरा किछु लैएके मन हेतै, खाइएके मन हेतै तऽ अपन हाथ दाबि कऽ खैतै पीतै नहि। तकर बाद वृद्धा पेंशन उठै छै, तकर बाद अन्न पानि बेचै छै, सब तऽ बुढ़बे मालिक छै। आँय बुझियौ ने, हमरा घरमे देखै छियै ओते आस खास लोकके छै छै तऽ अकेला ससुर अकेला पुतहु पुतहु। दुई आदमी तऽ खाय आ वाला। से जे हम कहलियै कि जे कहलखिन कि जाइ छियै हाट पर से चाय ताय पीबै, अथी आर दोस्त सब गेलै लेकिन घुमि फिर कऽ अबै छै। कहलियै जाइ छथिन हटिया तऽ 1 किलो आम नेने एथिन मालदह, बहुते दिनसँ खायके मन होइ छै। सुनलियै कलकतिया ला हल्ला भेलै हँ, जे कलकतिया आम ला हल्ला करै छै कनिया। वएह मालदह कलकतिया कुछ हम तऽ सोचे कहलियै कि जे अपन मालदह लेथिन आ चाहे जे लेथिन, 1 किलो हमरा आम चाही। आ तकर बाद देखियौ तते ने बजऽ लागलै हमर बुढ़बा, तते ने ए गिरहतके आम अथीके धोर गाछवला सबके आम टुटतै तब कीन कऽ आनि देब, सस्ता हेतै तब ई हेतै। तऽ लोक आइ मरिए जेतै तऽ आम खा कऽ कथी करतै, सारा पर लऽ जेतै? आँय? देखियौ कनिया, एते रुपैआ पैसा रहते हुए 1 किलो नहि, ज्यादा 5 किलो नहि, 2 किलो नहि, 3 किलो नहि, 1 किलो कम से कम आनि के तऽ खिया ये देतै। दीदी, अधहो किलो कहतै कि जे हँ ये चैन रहू, पैसा नहि छै, आधे किलो हम आनि देब। एको गो आम उठै नहि तऽ कहतै ता बेर खा ले आ शौख मेटा ले, फेर हम आनि देब। सब थकी राखे है तऽ बैंक में तऽ उधाले रह जेतै, आदमी चलि कहै से कहै तोरा मन खराब हेतौ तऽ लऽ जेबऽ हॉस्पिटल, ई करबऽ ओ करबऽ, मरबै तऽ सुख सरा देतै। आइये लोक आइ जिंदा छै से आइ लए सोचबे नहि करतै, आ मरै लए सुख सरा देला पहिले से सोचि कऽ आ लोक मतलब रखतै। पहिले से आँय? रहै छै कन तैयार भेल हॉस्पिटल जाय के लेल। वएह ने आँय? लोक जखन जे मनाबै होइ छै। छै, जखन जे होइ छै से तऽ लोक मानि कऽ चलू भइए जाइ छै कहूँ। बुझियौ तऽ इएह सबके खातिर एते हल्ला गुल्ला। देखियौ तऽ पूरा गाँव हल्ला भऽ गेल छै जे 1 किलो आम के खातिर, एगो आम के खातिर एते लड़ाई झगड़ा भऽ गेल। वएह लए बजलियै हन तऽ हमरा से लड़ै लए बैठले। अखनी कोन कमी छै कना ई जे जे मर्द मरतै तऽ लधने जे जैतै। मर्द रहतै बाहर परदेश में कमेतै, ससुर एतऽ कमेतै, तकरा 1 किलो आम के खातिर एतेक होतै? की कहूँ ये दीदी, ये दीदी, ये हमर तऽ बुझियौ करम जरल छै। से नीक तऽ साउस रहितै तऽ दुखो बुझिते रहै, लेकिन ई बुढ़ौरा नहि दुख बुझैवला छै। बुझलियै, हमर कर्मे जरल रहै। बुझियौ ई बुढ़वा मनसा के जिए ने कहियो जिए ने चिन्हलकै हसी। हँ हँ, बुढ़ौरा की दुख बुझै छै? जहाँ ने आङ्गनामे जे एकटा जनानी आबि गेल ने, हँ, आ कि कानमे कान सटा कऽ आ लगल बुढ़बा आ बुढ़िया आ घरके हिंटाइ करऽ। हे करतै नहि तऽ कनिकबो लाज तोरा नहि हमरा होइ छौ? किया लाज हेतै? हिनकरा के लाज लाज होइ छै। नहि होइ छौ? हिनकरा लाज होइ छै? एकटा आम के लेल पूरा गाम घिना देलहक हैं, आ ओकरा जे कहै छ गाम के जे छै से केहन मौगी छै ओ नहि बुझै छ? ओ केहनो देखैये हमरा लए नहि नहि बड़ चिकन। देखैये मे 2.5 फीट के छै। हँ। हैं, सौंसे गाम मे सबके झगड़ा लगेने फिरै छै। ओ काज देतऽ, ओ आनि कऽ देतऽ? तऽ ओहन करै छथिन कहले जे हम बाहर लोकके कहै छी। बाहर लोक के आँय? कहै छै। जाहि घर में शेर सके 2 बेकत 2 एगो ससुर एगो पुतहु छियै, ओ घर में तऽ नीक निकुत खाय लए काया जरै छै, झगड़ा होइ छै, हल्ला होइ घर छै। में किछु हेतै तऽ दोसर के कहै लए जेतै? नहि, हैं, कि नहि सैं कहै। संगे झगड़ा भऽ गेल, ससुर संगे झगड़ा, तोरा मारलियै हँ? हैं, तोरा गारि देलियै? आइ हम हँ? कहला कहै लए आँय? बुए आयल रहै, कहै आइ जे जे सौंसे रुपैआ गाम रखै छै तोरे ले ने रखै छियै? जे सौंसे गाम आँय? हम रुपैआ रखि कऽ कथी करब? आँय, कथी करब? तोरा सब सन चीज सन लए काया जनानी जरि जायत। नहि नहि, तोरा सन सन जनानी के घर के गार्जियन बना दे ने तऽ कहते आइ जे हुए से हम चाटि लै छी, काल्हि जे हेतै भीखे मांगऽ पड़तै तऽ मांगबै। हँ, तब एना परिवार नहि चलै छै कनिया, बुझल? एक एक पाइ जोड़ि कऽ राखऽ पड़ै छै, पेट काटि कऽ, आ तखन जे छै ने घर बनबऽ पड़ै छै। हँ तऽ बनै तोहूँ काल्हि भऽ कऽ मरि जेबह ने, तोहूँ मरि जेबह तऽ तू अपना बाल बच्चा ला किछु कऽ कऽ जेबहक। ई करथिन आ ई बनैथिन, हमरा नहि छै ओते बनबैके। मरि जायब तऽ हम लदने जायब। हिनकरा नहि मरथिन तऽ बेटा लादि कऽ देतनि, हम लादि देबनि। हमरा नहि कोइ लादि कऽ देत। हम जे खा लेब, पी लेब, ओढ़ि लेब, पेन्ह लेब, से हमरा सङ्गे चलि जायत। ल ल आम ल, लेकिन घिनाबऽ नहि, बुझलह ने? है ई आम, ई आम जे हमरा दैतै 20 टके 25 टके, आ से सरवा देलक हँ 50 टके। है तऽ की भऽ गेलै 50 टके देलकै?